मिथिला। मिथिला हाटमे भऽ रहल अइ डाली सज्जा प्रतियोगिता, जेकि मधुश्रावणीके उपलक्ष्यमे होइए। तऽ चलू देखियौ, हम तैयार छी आओर अखन निकलि गेल छी मिथिला हाटके लेल आओर अहाँ सबके सीधा आब हम मिथिला हाटसँ देखाबै छी जे की केना भऽ रहल छै आओर डाली सज्जाके बारेमे। सबसँ पहिले अहाँ सब अगर हमर चैनल पर नया छी फेसबुक पेज पर, तऽ फटाफटसँ फॉलो कऽ लिअ आओर यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ आओर नीक नीक कमेंट जरूर कऽ कऽ कमेंटमे जय मिथिला जरूर लिखब। चलू, निकलै छी। हमसब मिथिला हाट पहुँच गेल छी आओर पहुँचैत देरी प्रतियोगिता ऑलरेडी चालू छलै, तऽ हमहूँ सब फटाफट डाली सजेनाइ शुरू कऽ देलहुँ सबगोटा मिलकऽ। हमसब छोटकी सखी साथी आयल छलहुँ हँ, कियाकि आइ हमसब एतऽ सखी बहिनपाके रिप्रेजेंट करऽ लए आयल रही। ई कार्यक्रम हालाँकि 100 मैथिलानी लेल छै, जते भी मधुश्रावणी नव नवकनिया छथिन, कऽ रहल छथिन, हुनका सब लए प्रतियोगिता। डाली सज्जा प्रतियोगिता जे छै मिथिला हाटमे, ओ पिछला सालसँ शुरू भेल आओर एहि साल जे छै से 16सँ लऽ कऽ 26 तक, यानि कि काल्हिके तारीख तकमे भऽ रहल छै आओर हर साल होइ छै। जे भी लोक एहि साल नहि आबि पेलहुँ हेँ या अहाँके घरमे पबनैतिन छथि, तऽ हुनका अगिला साल जरूर लऽ कऽ आयब, जिनकर सबके बियाह हेतनि या जे भी अहाँके आसपासमे रहै छथि। देखियौ, कते भव्य आयोजन छलैए, जाहिमे मतलब फूलके एतेक रास डाली छलैए, बहुत ही सुन्दर लगै छलैए जे डाली सब रङ्ग बिरङ्गके फूलसँ सजायल छलै। आओर सुहागके प्रतीक तऽ कोनो पूजा होइ छै अपना आपमे ही बहुत बड़का होइ छै, लेकिन मधुश्रावणी मिथिलाके एकटा बहुत बड़का आओर विधि विधानवला पूजा मानल जाइए, जे सब नवविवाहिता सब विधि विधानसँ करै छथिन। आओर मधुश्रावणी एक तरहसँ बीचमे ने विलुप्त भेल जाइ छलै कि एहि चलते जे लोकसब समयके कमीके कारण, बहुत लम्बा होइ छलै, 15-16 दिन नियमसँ करऽ पड़ै छलै, तऽ लोकसब कनि एहि प्रति अथी होइ छलखिन हेँ। लेकिन फेरसँ एक दौरसँ जे अपन कल्चरके प्रति जे लोकके लगाव छै, उठि रहल छै, देखा रहल छै। अहाँसब देखे रहल छियै, एहिठमन कते रास डाली छै, ओहिसँ अहाँसब अन्दाजा लगा सकै छी जे कते पबनैतिन आयल छलखिन हेँ। तऽ देख लियौ, बहुत रास पबनैतिन सब छलखिन हेँ। बहुत नीक छलैए, जतबे सुन्दरसँ सब कनिआँ सजल छलथि हेँ। तकर बाद एहिठमन दीक्षा आओर आदित्यके डांस जे बहुत फेमस छै, तऽ टीका खसै छै झनकसँ यौ बालम, मीना खसै छै पसीनमा, ई वाला गीत पर हिनका सबके नृत्य छलनि हेँ, जेकि अम्बे सखीके आग्रह पर ई दुनू केने छलथि हेँ। ई दुनू बच्चा मिथिला मैथिलीके नृत्यके लेल ही जानल जाइ छथि। हिनकर यूट्यूब चैनल छनि टीम दित्याके नामसँ, अहाँ सब जाकऽ देख सकै छी, सब्सक्राइब कऽ लेब, बहुत नीक नीक वीडियो सब छै। आओर अहाँ सबके अगर ओरिजिनल ऑडियोके साथ चाही देखऽके ई डांस, तऽ अहाँ सब जाकऽ जे छै से हमर फेसबुक पेजके रील्समे भेट जायत। तकर बाद आइके विजेता ई बनल छलथि हेँ, जिनकर डाली अहाँ सब एखन देखलियै हँ। बहुत नीकसँ डाली सजेलखिन हेँ, खूब बहुत नीकसँ सजल छलथि हेँ। हमरा हिसाबसँ सब विजेता छथि, कियाकि उपास या व्रतमे पाबनि कऽ कऽ एतऽ एनाइ, अपना आपके रिप्रेजेंट केनाइ अपना आपमे ही एकटा बहुत बड़का बात छै। तऽ ब्लॉग नीक लागल तऽ शेयर कऽ कऽ जय मिथिला जरूर लिखब। फेर भेटै छी एहने वीडियोके साथ। जय मिथिला।